हम महालक्ष्मी मिश्रा सब मिथिलावासीके स्वागत करै छी आओर सबके मधुश्रावणी व्रतके बहुत सारा शुभकामना दै छी। जे कथाके सुनै छी सबके सोहाग भाग बढ़ैत, सबके एहि बात जुग जुग एहि बात रहैत, एहि कामनाके साथ आइ हम पाँचम दिनक कथा सुनब। पाँचम दिनके कथा दन्त कथा पर आधारित छै। ई महादेवक परिवारक कथा छियै, तऽ अहाँ सब सबगोटा सुनै जायब। आइके कथा तऽ बहुत छोट छै, तेँ हम अहाँके अन्तमे फेकरा सेहो सुनायब। तऽ अहाँ सब सुनै जाउ आओर लाइक, कमेंट आओर शेयर जरूर कऽ दियौ। कथा सुनैसँ पहिने भगवतीके गोर लागि कऽ, सब देवी देवताके गोर लागि कऽ आ तहन हाथमे मोटरी लए कऽ बैसू आओर तकर बाद कथा सुनू। दक्षक यज्ञ मे सती के प्राण त्यागला के बाद दक्ष प्रजापति हिमालय रूप मे अवतार लेलखिन। हुनका जे छनि 5टा कन्या भेलनि। पाँचो बहुत गुणवती, शीलवती, बहुत सुन्दर देखै मे रहथिन। ओहि पाँचो के नाम राखल गेल उमा, पार्वती, गंगा, गौरी आ संध्या। एहि पाँचो कन्या के विवाह बेरा-बेरी महादेव सँ भेलनि। जाहि रूप मे हुनका खोजैत रहथिन कि एहन वर एहिबेरा नहि करब, एना करब, तऽ ओ ओहने रूप मे मिल जाइत रहथिन आओर सबके विवाह महादेव सँ ही भेलनि। उमा हिमालयक पत्नी मनाइन के पहिल पुत्री जखन पाँचेक वर्षक छलीह तखनहि महादेव के वर रूप मे प्राप्त करबाक कामना सँ ओ तपस्या करबा हेतु वन विदा भेली। माय मनाइन हुनका उमा कहि कऽ मना केलनि, तथापि ओ चलि गेली। ओ बात नहि मानली। हुनका तपस्या केनाइ रहनि आओर ओ अपना वन कऽ चलि देलखिन, तेँ हुनकर नाम उमा पड़ल। 8 वर्षक भेला पर महादेव हुनक तपस्यासँ प्रसन्न भऽ गेलाह आओर हुनकासँ विवाह कऽ लेल गेल। ई समाचार सुनि मनाइन बताह जेना करय लागली जे हुनक फूल सनक बेटीकेँ बुढ़बा वर लऽ गेलनि। तऽ बहुत कानय खीजय लगलिन, एकदम पागल जेना करऽ लगली, बताह भऽ गेली। लेकिन फेर समझा बुझा कऽ सब शान्त केलनि। तऽ एहि तरहसँ उमाके विवाह भऽ गेलनि। फेर पार्वती, हिमालयके दोसर बेटी पार्वती भेलथिन। हुनको बाढ़ि उमे जकाँ छल। ओहो थोड़बे दिनमे से विवाहक योग्य भऽ गेली। पार्वती एक दिन फूल तोड़ै लेल सखी सबके संग कनक शिखर पर गेली। ओतय ओ एगो बूढ़ व्यक्तिकेँ देखल जकरा बड़का-बड़का पाकल केश, बड़का-बड़का दाँत छल। ओ बसहा पर चढ़ल, डमरू बजबैत, हाथमे त्रिशूल। पार्वती चीन्ह गेली जे ओ आन कियो नहि थिका, ओ साक्षात् महादेव छथि। बस पार्वती सब सखीकेँ अपन घर तरफ विदा कऽ देलखिन आ ओ अपना ओतहि बैसि गेलखिन। पार्वती सखी सबके मना केलखिन पर ओकरा सबके घर विदा कऽ अपने महादेवक संग बसहा पर चढ़ि चलि गेली। सखी सब घर आबैत मनाइन कऽ सब बात, जतेक वृतांत भेल रहै, सब बात सुना देलखिन। ओ अपन कपार पीटय लागली जे हमरा कपार मे की लिखल छै जे एना भए जाइत छै, किन्तु आब जे भऽ गेल तकर कोन उपाय छै। ओकर बाद तेसर बेटी गंगा, हिमालय के तेसर बेटी भेलथिन गंगा। ओहो जखन पैघ भेलथिन तहन एक दिन महादेव भिखारी के रूप मे आबि गंगा के अपन जटा मे नुकाय भागि गेली। मनाइन जखन ई बुझलनि तखन फेर माथ कपार पीटय लागली जे ई बुढ़बा इएह धंधा करैत छैक जे हमर बेटी सबके चोरा कऽ लऽ जाइत अछि। ताहिसँ गंगा सतत महादेवक जटामे रहऽ लगली। तऽ एहि प्रकारे पाँचो बेटीके विवाह महादेवके संग भऽ गेलै। चिपड़ी पाथे चटाचटी की लट छिलकावे केश, कनखी भाँजे छन छन गौरी तोर पिया कोन बेस, पान खाय मुख फेरे डंटा, हाथी मारि बने बलवंता, सिंह मारि करे शिकार, ताहि पुरुष के हम बहुआर। सिकिया सन भन पातर फूल भरी अन खाय, जे छुबन एक अंग ते लोचन टूटी टूटी जाय। अमुआ फड़े लदा लदी डार लिबी लिबी जाय, देखू पिया निष्कंस ऊपर देव सहाय। गौरी गे दह गौरी दह पैस कर स्नान, यौवन तोहर कादो लोटाय छौ, कर ब्राह्मण के दान। ब्राह्मण रे तो छोकरा बढ़ी न भेलै सियान, लाख रुपैआ जकरो उठलै सेहो नहि केलकै लवान। कोयलल खेत महुआयल बिया पहिने खायल सारिल सुगबा, जन्मे फूटे पाके धान, तब गृहस्थ करे लवान। खत्ता उपजल खुत्ती उपछल मारल रहू बुआर, यौवन दोनो कादो लोटाय छौ, टिकुली के कोन सिंगार। पगिया तोहर लटपट भरिया, धोती तोहर छितनार, कान पर केराक भार छौ, दोपट्टा कोन सिंगार। एक देखू अलबत पुरुष देखू समर्थ, मुँह लए कऽ पानि पीबै तकर की अर्थ। कानन खीजल हे सखी काजर लागल हाथ, मुँह लए पानि पीबी तकर थिक ई अर्थ। खटिया परसँ पटिया देल 16 फोका तरबा भेल, हम तऽ पूछी हे सखी पंथ चले से जीवत कोना। गुल्लरसँ एक निकलल पाँख से हम देखल अपनहि आँख, ताहि बसाते खसल 50 गुल्लर खाय से जीवे कोना। अड़ोसिन पड़ोसिन कुटलनि धान, ताहि धमकसँ बहिर भेल कान। हे स्वामी हम पूछै छी जे चूड़ा खाय से जीवऽ कैसे। दही काटलहुँ ओरे ओर, खैख गरल तहु पोरे पोर। पंडित कहथुन हृदय विचार, एहि चारूमे कोन सुकुमार। घर जुबे घर डिंगर होबे, बहु से एबे सीख। एतबा वचन जो पहिने कहिता, हमरा तोरा प्रीत। कदम तोरे कदमापति, कदमे लतर पत। मोर बियाह होते कदमा, ऊपर उठायब तो छत। भल से भूल रे परदेसिया, सौ परदेसिया होय। खोपा ते जे फूल शोभे छो, फूल चुम्मा होय। कुसुम तोरे कुसुमावती, कुसुम लते फत। मोर बियाह होते कुसुमा, ऊपर उठायब तो छत। होई चंपा के तीन गुण, सुंदर सुभग सुभाष। एक अवगुण मोहे लागी रही, भमरा ने आवे पास। लाल झिंगुर लाल सिंदूर, लाल अड़हुल के फूल रे। ताहू से जे लाल देखल, गौरी माथक सिंदूर ले। लाल दोहा कहले भाला, से त भेलो बदरंग रे। हरियर दोहा कहता भाला, तब त लगतो रंग रे। हरियर लत्ती हरियर फत्ती, हरियर भादक धान रे। ताहू से जे हरियर देखल, गौरी मुँहक पान रे। हरियर दोहा कहले भाला, से त भेलो बदरंग रे। कारी दोहा कहितो भाला, तब त लगतो रंग रे। कारी आजन कारी भाजन, कारी भादव मास रे। ताहू से जे कारी देखल, गौरी माथक केस रे। कारी दोहा कहले भाला, ई त भेलो बदरंग रे। पियर दोहा कहिते भाला, तब त लगतो रंग रे। पियर एमर पियर पेमर, पियर हरदी गांठ रे। ताहू से जे पियर देखल, गौरी के नाक के बेसर रे। ऊंचे आरी ऊंचे धूर, ऊंचे त खरिहान रे। नीच दोहा कहता भाला, तब त लागतो रंग रे। नीच आवर नीच डाबर, नीच बिच पोखर रे। ताहू से जे नीच देखल, गौरी आंख पुकर रे। तीत तीत दोहा कहले भला, ई त भेलो बेदरंग रे। तीत दोहा कहते तब त लागतो रंग रे। तीत नीम तीत करेला, तीत हरदिक पात रे। ताहू से जे तीत देखल, गौरी सोतनी के ठोर रे। तीत दोहा कहला भला, से तऽ भेलो बदरंग रे। गोल दोहा कहला भला, से तऽ भेलो बदरंग रे। उज्जर दोहा कहता भला, तब तऽ लागतो रंग रे। उज्जर पोठी उज्जर मारा, उज्जर चना माछ रे। ताहू से जे उज्जर देखल, गौरी हाथक साँख रे। दसम दोहा दसम फूल, दसम गाछक छाँह रे। ताहू से जे दसम देखल। तऽ ई पाँचम दिनक कथा रहै आओर फेकरा रहै। तऽ अहाँ सब सुनू आओर लाइक शेयर कमेंट करू। फिर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।